कनिया, कनिया, कनिया ये, पता नहि कतऽ मरि गेलै। जिंदा छी कि मरि गेलहुँ ये? हँ माँ जी, हम जिंदे छियनि। की भेलनि? जिंदा छी तऽ अखनी तक हमर चाय किया नहि आयल? हम कखनी से पूजा कऽ के बैठल छी, अखनी तक चाय लऽ के नहि एलहुँ हँ। हैया लऽ के आबि रहल छियनि माँ, हैया अखनिये लऽ के आबि रहल छियनि। कखनी गेलै चाय बनबै लए, अभी तक नहि एलैया। भूत तूत नहि तऽ पकड़ि लेलकै? की भेल? चाय लऽ कऽ कहने छलहुँ आबै लए, मुँह लटका के नहि। माँ जी, दूध फाटि गेलनि। तऽ घरमे चीनियो चायपत्ती नहि छलै? जी माँ जी, चीनी चायपत्ती छलनि। हे भगवान, अहाँके एको रत्ती दिमाग नहि यऽ। कम से कम अदरक नींबू दऽ के लालो चाय तऽ बना के लऽ के अबितहुँ। तऽ लाल चाय बना के लऽ के आबियन माँ जी। धुर जाओ, आब की चाय पियब, रहऽ दियौ आब। दूध फाटि गेलनि तऽ ओहिमे हमर की गलती छनि? नहि नहि, हमरे गलती हेतै। सुबह के दूध औंटि के हमही राखि दियौ ने। माँ जी, सुबहे में तऽ दूध औंटने छलियनि। हँ जाउ, महारानी जकाँ आब सुति रहब। नहि माँ जी, बर्तन धोइ लए बाकी है, बर्तन धोइ लए जाइ छियनि। हे सुनू, कल पर कपड़ा हेतै ओ धोइ लेब। जी माँ जी, जाइ छियनि हम। माँ, माँ गे माँ, लगैया माँ बैठले बैठले सुति रहलैया। माँ, के छियै बुच्ची? खड़ा किया छ, सोफा पे बैठा ना। हाँ माँ, बैठे छी। बौआ ठीक रहै छ ने अभी? हाँ माँ, ठीक छी। तू अपन बता। हाँ, हमहूँ ठीक छी। माँ, भौजी के नहि देखै छियौ, भौजी कतऽ गेलो? घरे में महारानी जकाँ सुतल हेतौ। कनी बजाबी, हमहूँ मिल लिए। कन्या, कन्या ये। जी माँ जी, आबै छियनि। या दीदी यै, कखन एलखिन यै? एको बेर आवाजो नहि दै छथिन माँ। भऽ गेल आधा घंटा, कखनी से अहाँके इंतजार ताकै छलहुँ। की कहियन दीदी, मोबाइल में सीरियल देखते देखते नींद आबि गेल। हाँ हाँ, महारानी के किया नहीं नींद एतनि? रहऽ दही ने माँ, तूहों की ओकरा हर हमेशा कुछ से कुछ कहैत रहै छै। गे बौआ, तू कह, तोरा एको बेर पुछलको कि दीदी खाना खेथिन कि नहि खेथिन? माँ, अखनिए तऽ खाना खा के एलहुँ, एखन कोनो खाना खाके टाइम छै? गे तबो गे बुच्ची, ओकरा तऽ तोरा पूछे के फर्ज बने है ने गाय। गे माँ, तू रह दी, कोनो बात नहीं। देखी तऽ भौजी के मुँह लटक गेलै। तू हर हमेशा कुछ ने कुछ कहिते रहै छी। गे, हम की कहलियै गे? तू कहता, तोरा सामने में हम कहलियै ना। दीदी, हमरे गलती छै, हमरा पूछबाक चाही हिनका। आबो तऽ खाना के तैयारी करियो गा। दीदी, आइ की खेथिन खाना में? कहो तऽ आइ हम अपना हाथे से खियाबै छियनि हिनका। जाओ ने, कुछो बना लेब। बौआ, पाहुन कहिया एथुन? छठि पूजा में एथुन माँ। तऽ छठि पूजा में एते आबि जइहे। देखबो, सासू माँ आबऽ देथिन तऽ आबि जेबो। यदि ई वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै आ शेयर कऽ देबै, घंटी वाला बटन सेहो दबा देबै।